नहि एतै। देखै छह, कखन हुनका कहलिए कि जाओ सवेर सकाल दूध लऽ कऽ आउ, आ से अखन तक नहि गेलखिन हँ। आँय, एक तऽ दूध के गाँव में अकाल पड़ल छै, जल्दी मिलबे नहि करै छै। कते गोरा के कहलियै तऽ मुश्किल से एक गोरा उठौना देला मान ले, और ओहो बहुत दूर छै, जाय पर ही सब दिन लबै ले। आ से देखै छै सरकार के। आँय, दूध लऽ नहि जाय के छै यौ? अरे हँ हँ, अबै छी। तते ने धरफड़ा जाइ छै कोनो चीज में जे डोलची लाउ। अरे, सबेर सकाल जेबै तब ने दूध मिलतै। आँय, एक तऽ कते मुश्किल से हुनका कहलियै तब जा कऽ दूध देला उठना मानलखिन। आँय? किया, पैकेट वाला दूध से नहि भऽ सकैया? चाय नहि बनि सकैया? नहि। बगल में दोकान छै, पैकेट वाला दूध झूठे में अहाँ उठौना लगा देब, रोज लै ले जाउ एते दूर। हम नहि लै छी पैकेट वाला दूध, केमिकल वाला दूध। आँय, जे शुद्ध दूध गाँव घर के रहै से पैकेट वाला रहै छै। तऽ पैकेट वाला दूध से नहि चाय बनेबै तऽ ई वाला दूध कतऽ से मिलतै? एगो महिसान छै, एगो गाय, गाय महिष पोसऽ वाला छै गाँव में, आ दूध खाय वाला सब छै। हैं, कतऽ से हेतै? तऽ ताहि दुआरे तऽ कहलहुँ कि एगो गाय हमरा खरीद दिअ, अपने घर में रहतै। हँ, इएह घर में गाय बान्हि लिअ, ओकरा करतै गो ओनाहिते। ओनाहिते नहि बन्हाइ छै, ओकरा बड सेवा पानी करऽ पड़ै छै तब दूध निकलै छै। अरे, हम छलियै ने सेवा पानी करै लए। और सुनो, कहली कि उम्हर से घुरब ने दूध लऽ के तऽ कनि फल फ्रूट कुछो लऽ लेब, केला चाहे सेब अंगूर कुछो लऽ लेब। की, आइ फेरो व्रत में छियै? हाँ, आइ फास्टिंग छै, व्रत में हे छी। भगवान, आइ मंगल, काल्हि बरस्पति, ओहि दिन रवि, खाली फास्टिंगे फास्टिंग, खाली व्रते में रहै छै। अच्छा, एगो बात कहू, ज्यादा सहला से भगवान जल्दी दर्शन दऽ देता की? हे, चुप रहू। सब दिन खाना पीना तऽ लगले छै, कुछ ना कुछ धर्म कर्म करे के चाही, बुझलहुँ ने? तऽ धर्म कर्म कहै छै, नीक कर्म करियौ तऽ अपने आप धर्म होइ छै। ओहिके लेल ई नहि छै कि जे हम 30 दिन सहि जेबै तऽ भगवान जल्दी दर्शन दऽ देथिन ने, ज्यादा धर्म भऽ जेतै। नीक कर्म के साथ साथ पूजा पाठ भी जरूरी छै, तब ने त्याग केलियै हन। सबसँ ज्यादा तऽ सहै छै जे जकरा भोजन नहि मिलै छै, रोड पर मे जे भिखारी रहै छै, कहाँ भगवान ओकरा दर्शन दऽ दै छथिन? झूठे मे अहाँ सब भरम जे छै से। कहियो जे हम सहि जियो, कोनो व्रत करि लियो तऽ 100 बात हमरा सुना दै छै। आँय, हमर मनमे श्रद्धा या कोनो पाबनि तिहार करैके, कोनो व्रत करैके, तऽ करबै किया नहि? कनिया, ए कनिया, बड्ड मोन खराब लगै है। किछु खाइ लए छथि तऽ हमरा एक रत्ती डॉक्टरसँ लऽ जाके देखा दऽ। लगैया अब नहि जीब। ई बेमरिया हा बुढ़बा सुख चैन के रोटी हमरा नहीं खा दैया। जखनो पावे तखनो बुझे खो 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 खो। कथी है हियां पर? अथी बैंक है जे रुपया झाड़ि दऽ के हिनका इलाज करा दिए? आँय, कमा कऽ धैले छथिन? आँय, 24 घंटा चलि तऽ हियां पर कोइ जकर का मुंह में धरब के को जान भूत पड़े थे, सोझे अपना घुसि जाइ छै, सोझे घुसि। दोसरा के बीमारी पटा के धऽ देतै बुढ़ा बुढ़ौरा मरती धरोरा जाति ना। आब हमरा कमाए के शक्ति है जे कमे कमाइ ले। तऽ कमाई के शक्ति नहीं है तऽ रुपया कतऽ से होतै से इलाज होतै? मर जाथिन नीक रहतै, काम क्रिया कऽ देबै, बात खत्म है। हाँ, 24 घंटा तऽ कोनो चीज नहीं खाए पिए दे हमरा। कनिया हे, किया एते निर्दयी बनै छै? ससुर है, एक रत्ती डॉक्टर से इलाज करा देबऽ, दवाई तवाई करा देबऽ तऽ की? ससुर छथिन तऽ हमहूँ जनै छियै। आँय, तऽ कथी घर बेच दिया, घरारी बेच दिया एकरा खातिर? आँय, 24 घंटा डॉक्टर सर, 24 घंटा डॉक्टर सर, कथी है? आँय, यहाँ डॉक्टरी खुलल है से? आँय, कमाइल के भरि दिन के तऽ कहि के एगो घर दुआर नहीं बनेलक। आ भैया, जे हो एगो इन्वेस्टर धैलिया घर पर से ओकरा बेच के इलाज करा दिए, सेहे इलाज करा दिए। खाली 24 घंटा ढो ढो के तऽ हमरो बेरामी पटा के धऽ देता। अंगना में चलि अबै नित दिन हम करी। कथी लए तोरा बीमारी पड़ता? तो नीके रह, हमर आशीर्वाद छै तोरा। हमरा आशीर्वाद उशीर्वाद नहीं चाही, हमरा नहीं जरूरी है एकरा आशीर्वाद के। हियां पर से निकल के जाती ना तो ठोठी में हाथ दऽ के रगड़ के निकाली भेज देबे ना। हाँ, उठ जाती हियां पर से। बजर खोचक धो के 24 घंटा साँझ भिनसर भरि दिन ढो ढो थूक खखार पुरान फेंक धऽ दैया। मन हमरा घिनाइत रहैया। अंगना में किया चलि आबैया बुढ़वा बुढ़ौरा मरती धरौना नहीं तऽ? कतऽ जाउ? अंगना हमर है तऽ अंगना मे रहि। कतऽ नहीं जाथिन, कतऽ नहीं जाथिन, दूरा दूरा पर जाथिन, जाथिन दूरा पर। दूरा पर जब बैठते से नहीं, दूरा पर सबके धैले केकरा लागी? दूरा पर सबके केकरा लागी धैले? केकरा लागी धैले? दोसरा लागी धैले छियै? आँय, चौकिया पर रहथिन, अंगना में थूक खेकर नहीं फेंके के। उठा बुढ़वा बुढ़ौरा नहीं तर हमरा गुस्सा उठा के धो दैया। ई बैठा तब अत्ता पर बैठा। कथी बुझले? किया एना करै छै? मारि जान बहुत दादा, मारि दा। तऽ मर जा। तो बढ़िया। जाथिन दवाई खरीद के लिया दुकान में से, खा के मर जते। हमरा नहीं जरूरी है इलाज उलाज कराबे के। एक दिन के नहीं है, 100 दिन नहाइते बुढ़वा बुढ़ौरा बजर खसुआ करैत रहैया। कोई चीज नहीं हमरा खाए पिए दैया मरकी धरम ना बजर खसुआ। हे भगवान। नहि सोचने छलियै जे एहो दिन देखऽ पड़त, एहो दिन देखऽ पड़त जे आइ खाय खाय लए दवाइ दारू लए मरि रहल छी। जुआनीमे अरेज अरेज कऽ एकरा सौला रखलियै, आइ बुढ़ारीमे हमरा देखऽवला कोइ नहि, कोइ नहि। कतऽ जाउ, की करू? शरीर नीक रहत रह तऽ कतहु चलियो जैतौ। हे भगवान! कक्का! के छ बौआ, के छ? की भेल, कानि रहल छ? दीपक बौआ, कानि रहल छ, की भेल? कोनो बात? की तबियत तबियत खराब छ? बौआ, तबियत तऽ खराब होइ छै, अपना नसीब पर कानि रहल छी। की कोनो बात? की कहियो बौआ, घर के बात की कहियो तोरा, लेकिन नहि कहबो तऽ तू सब बुझबी करा। रे बाबू, आब हमरा जीनाइ मुश्किल कऽ देने छौ। हमर पुतोह बीमार छियौ कते दिनसँ, नहि इलाज करा दै छियौ, नहि किछु खाय लए दैया। बुझहक, एते तबियत खराब छ तब तोरा इलाज नहि करा दै छ, खाय लए नहि दै छ। केहन पुतहु छै? कोन गाँव के छै हो? बेटा के नहि कहै छ कोनो बात? की कहियै बेटाके बौआ, अखन गेलियै खाय लए मगले केले कलिया एक डॉक्टर से हे इलाज करा। भगवान, केहन केहन देखी औरत देखी सब आबि गेलै मारलक। गाँव घरमे, केहन केहन औरत सब आबि गेलै। ई बुढ़बा पूरा उमर जे छै से कमा कमा कऽ जे छै से 10 दूर घरारी खरीदलकै, घरारी नहि रहै, केना केना कऽ घर बनेलकै, बेटाके पढ़ेलकै लिखेलकै, शादी बियाह केलकै, आओर आइ जब सुखके दिन एलै तऽ पुतोहु आया धक्का मारि कऽ घरसँ बाहर निकालि देलकै। बड्ड बेटाके नहि मारलक। फोन कऽ कऽ कहै छहक? नहि कहै छियै जे ओ छौड़ाके एते कोन कऽ देतै, ताहि लऽ कऽ नहि कहै छियै बाबू, हे नहि कहै। भगवान! अच्छा सुनो, आ, तू अइह हमरा घर पर मे अइह, बुझल हक? जे हमरा जुड़ते हम तोरा देबऽ। जे छै छोड़ तू पुतोह के, तू अपन जे छै से सबटा नहि हेतौ तऽ बथाने पर मे जे छै ने, बथाने पर मे अपन बर्तन बासन लऽ कऽ आ जे मोन हेतौ अपन बना सोना कऽ तू खा। पहिने इलाज बुझल हक? कने करा दे बौआ जे इलाजो ठीक। करबै लए हम तोरा पाइ देबो आ तू अपने व्यवस्था कर। कथी लए ओकरा तू हरदम 24 घंटा मुँह देखबहक जे हमरा पानि देत तऽ पानि पियब आ खाना देत तऽ खाना खायब? अपनेसँ सब सामान एतऽ राख आ बना कऽ खैह। की तू आबऽ हमरा घर पर, हम चलै छियै कनि दूध लऽ कऽ, दूध फाटि जेतै। ठीक छै, अइह जे छै से घर छै पर। बाबू। ठीक छै। देखक, अपन से नीक तऽ पराया होइ छै, जे देखलक तऽ तुरन्त मदद के लेल तैयार भऽ गेल, आ अपन तऽ देखते मुँह मोड़ि लै छै, देखते मुँह मोड़ि लै छै। हिनका चक्करमे सब दिन मंदिरो जाइमे हमरा देर भऽ जाइए। चलि जाइ छी सबेर सकाल पूजा पाठ कऽ ले। अलियै? बुझहक, कहाँ जा रहल छियै? अरे, मंदिर जाइ छी पूजा करे ने। आ दूध के की करियै? फ्रिज में राखि दियौ, और चाय बना देलहुँ हन, रखल छै, गरम कऽ कऽ पी लेब। ठीक छै। आउ मंदिर साहब, मंदिर पर अहाँ 9 घंटा लगायब। अरे नहि, 9 घंटा लगेबै, चलि एबै जल्दी पूजा पाठ कऽ कऽ आबै छी। हे भगवान, तते मंदिर करै छै, तते व्रत करै छै, था नहि छै। और लोग छै कि नहि गाँव में? मंदिर व्रत, मंदिर व्रत, तेसरे में लागल रहल। दीपक बाबू छियौ? दीपक बाबू, यौ दीपक बाबू। ए ए काका, की तबियत सही नहि बुझाइया? नहि, तबियत सही नहि बुझाइया। जाबे डॉक्टरसँ नहि देखायब, दवाइ दारू नहि करायब, ताबे मोन ठीक नहि हैत। देखियौ काका, इएह कहै छै कि किछु जे छै से अपन अखन परिस्थितिके लेल देखू आ किछु जे छै से आगे भविष्यके लेल राखू। आइ अहाँ 2 गो रुपैआ अगर रखने रहितियै तऽ आइ तऽ ओ अहाँके पाइ जे छै से काज आबैत। एँ, सब पाइ अहाँ बेटा पुतोहुके दऽ कऽ जे छै से हाथ खाली कऽ लेलियै। आइ मजबूरीके समय यए, बड़े बेमार यए, दबाइएके लेल चाही, तऽ आइ केकरासँ मङ्गबै? नहि सोचलियै कहियो जे पेंशनो भेटै छल सभटा उठा उठा कऽ ओकरे दऽ दै छलियै। आ जे घरमे खर्ची छै, हँ, तेँ दऽ दै छलियै। ई नहि जनै छलियै बौआ कि ई दिन देखऽ नहि पड़त। ई सब कोइ नहि जानै छै, लेकिन आगे भविष्य के लेल 2 गो रुपया हाथ में रखबाक चाही। जे अहाँ कमेलियै, चलू जे जतऽ जरूरत छलै अहाँ केलियै, लेकिन आगे दिन के लेल भी तऽ लोक 2 गो रुपैआ हाथ में रखैया जे भविष्य में केहन हैत नहि हैत। आइ पूरा पूरी अहाँ बेटा पुतोह पर में छी आश्रित भेल, आ उ हाथ मुट्ठी बान्हि लेलक तऽ अहाँ तऽ फेका गेलियै। खा गेल अछि। हमरा पहिने किछु रुपैआसँ मदद कऽ दिअ जे हम पहिने दबाइ देखू, दारू हम तऽ करा। गौआँ घरुआ छी, हम तऽ अहाँके चलू जे छै से 500 1000 रुपैआ, चलू दया आयल तऽ अहाँके हम मदद कऽ देब, एक दिन दबाइ बीरो करा देब, लेकिन अखन तऽ अहाँ दुनिआँसँ नहि जा रहल छी। अखन तऽ बहुत लम्बा समय अइ अहाँके, तऽ एहि समयमे आगे के अहाँके देखत? जिंदगीके बारेमे सोचबै ने किछो? की सोचे, भगवान जेना रहतै। भगवान जेना नहि रखतै अहाँके। अहाँ सब जे छै से आगे भविष्य के लेल नहि सोचै छियै। हलियौ, 2 गो 500 यऽ, 1000 रुपैआ यऽ। अहाँ जे छै से इलाज बारी कराउ, डॉक्टरसँ दबाइ बीरो लिअ तत्काल। दोसर बात जे अहाँके कहने छलहुँ जे किछु हम व्यवस्था कऽ देब बर्तन बासन के। हँ, ताकि हम अपन अलगे बना कऽ खायब, हँ। तऽ बर्तन बासन ने हम दऽ देब, हँ। लेकिन राशन पानी तऽ ओ देत ने पुतोहु यौ? से किया नहि देत? खेत सब उपजा अबै छै, एखनो तऽ हम करिते छी ने, तऽ हम राशन पानी ओकरासँ लऽ लेब, ओहिमे नहि दिक्कत करत ओ। अच्छा, बैसू बैसू बैसू, हम अबै छी। बर्तन बासन अबै दऽ छी। दिअ। रुकू। भगवान, कहू, एहि मुसीबतके घड़ीमे अगर ई नहि हमरा सहारा बनिता तऽ हम तऽ मरि जैतहुँ। आब जाइ छी, हँ, डॉक्टर कहाँ साहब गेलहुँ? इलाज कराब। काका। हँ। आउ, इम्हर आउ, इम्हर आउ। हे, ई छोटकी गैस छै। हँ। बुझलियै? बड़की गैस में हमरा घर में खाना बनै छलै, छोटकी गैस इमरजेंसी के लेल छै। तऽ एहिमे जे छै से 2 किलो या गैस भरल। हँ एहि पर आरामसँ बना कऽ जे छै से खा लेल करब। एगो कूकर दऽ देलहुँ, एहिमे जे छै कोनो चीज चढ़ा लेब। एगो लोहिया यऽ, ई सब जे छै से दऽ देलहुँ हन कातमे। अपन बना कऽ अहाँ खायब, कोनो दिक्कत नहि हैत। ठीक छै? ठीक छै। जाउ, आरामसँ जे छै आब दबाइ कराइए लेब अहाँ, जाउ। अहाँ इंसान नहि, भगवान छी। भगवान। भगवान छी हमरा भगवान लेल। ऊपर छथिन। इंसान के फर्ज बनै छै एक इंसान के कि दोसर इंसान अगर मुसीबत में रहे तऽ ओकरा मदद करबाक चाही। जाउ जाउ, बना कऽ खाउ गो। ठीक छै। और अपन इलाज बारी कराउ अहाँ नीकसँ। जाउ स्थिरसँ। ठीक छै। देखक हैं जे पूरा उमर कमा खटा कऽ जे छै से बेटा पुतोहुके देलकै, आ तेकर बुढ़ापामे आबि कऽ एहन दशा। हाय रे विधाता, केहन कलयुगमे जे आबि गेलै ई औरत सब आइ काल्हिके। बुझक, देखऽ ने चाहै छै ससुरके, देखऽ ने चाहै छै। गेदाइ गेदाइ, आइ बुढ़बा के भोरे से नहि देखलियै ये। बुढ़बा कतऽ गेलै? आँय, हमरा तऽ बुझि पड़े केस उस करे ने तऽ चलि गेलै। हमर दियाद फरिक सब बड़ा जरै छै हमरा देख कऽ। बुढ़बा के चढ़ा बढ़ा देले होतै आ बुढ़बा कहीं चलि गेल होतै हमरा पर केस फौजदारी करे ला। आँय, हमरा तऽ डरो लगैया न तऽ यान दिन बुढ़बा खो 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 करैत करैत अगनामे चलि आबै छलै, कनिया, कुछो है तऽ दियौ ने, कुछो है तऽ दियौ ने खाय ला पिए ला। आइ एको बेर बजल खसुआ बुढ़बा नहि गेली। आइसँ है धोछियाके टोकबो नहि करबै, अपने करब, अपने खायब, अपने इलाज बाती करायब। हँ। के दैया, के दैया, ई बुढ़बा नया नया गै सब बर्तन बासन कतऽ से लियल? कोइ छलै हमरा एको गो रुपैये पैसा नहीं है। है, ककरो बापके लऽ लेलियै ये? 100 दाता अछि देनहार, 100 दाता। कूकर देलक ये, गैस चूल्हा देलक है, कड़ाही देलक है, आ कहलक एही पर बना कऽ खायब अहाँ, कोनो तरहके दिक्कत हैत, हँ, तऽ हमरा कहब। आ ओतबे नहि, 2000 रुपैओ देलक हँ दबाइ दारू करबऽके लेल। जाइ छी दलाने पर, हँ, सभटा चीज लऽ जाइ छी, ओहीठाम बनायब आ ओहीठाम खायब। ई एहन दाता है आ कि बुढ़बा के कुकर देलकै या नया कड़ाही देलकै या कोई सिलेंडर देलकै या आ 2000 रुपैयो देलकै या। एना करै छी, बुढ़बा के कहि सुनि कऽ केन तऽ फुसिया कऽ आ पैसा सब कुछ बुढ़बा से हम ले लै छी। जाइ छी। अपनेसँ नीक नीक बनायब आ खायब। ये बाबूजी, कहाँ जाइ छथिन आ? अरे हम कतहु जाइ छी, तोरा ओहिसँ कोन लेना देना छह? आब की काज छह जे बाबू बाबू केने छह? अरे दवाई खाइते खाइते ने हमर माथा भसिया गेलैया, बोले के कुछो आ बोलैत रहै छियै कुछो। आ आइ भोरे भोरे हिनका केहन केहन बात बोलि देलियै ये, माथे नहि काज हमर करै छलै, बुझाइ छलै कि चक्कर अबैया, घूमैया, अपने पर गुस्सा पर हमरा कंट्रोल नहि होइ छलै, ओहिसँ हिनका कुछो कुछो बोलि देलियनि। आँय, भात बना रहल छियै, सब्जी बनबै, दालि बनबै, बैठ कऽ खैथिन। आँय, असगरे कथी बना कऽ खैथिन? लाबत ई सब लाबत धऽ दै आइ छियै। छोड़ा, ऐ आइ तो हमरा कहै छह अखन, ऐ आ कि हम हिनका पर बजलियनि, हमरा दिमाग काज नहि करैया। आइ सब कुछ लऽ लेबह, काल्हि भऽ कऽ फेर जे छै से हमरा बेइज्जती करबह, बेइज्जती करबह, ऐ। नहीं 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 बाबूजी, ऐसा कोनो बात नहीं छै, हम हिनका कुछो नहीं कहबै। कैला कुछो कहबै ने, ऐसे हम दवाई उवाई नहीं खेबै, छोड़ देबै दवाई उवाई खाना। आय आ हिनका ताकत के दवाई सब आनि देबै, चमन परास उ कोन कोन दवाई सब कहै छै से सब आनि कऽ देबै हिनका, पावर वाला दवाई सब खाय ला, तऽ देह में ताकत होतन, हुब्बा होतन। आय, हम ऐसे अपने दवाई बीरो नहीं करब, मगर हिनका करबै नीक नीक खाना पीना बना के, जे कहथिन से देबनि खाय ला, अलगे खाय के कोई जरूरत नहीं। लाबऽ तऽ धऽ दै छियै। हँ, हिनका जे दवाइ होतै से हम ला कऽ देबनि, आइसँ कुछियो नहि हिनका कहबनि। हम भोरे भोरे उठि के अगना घर करबा पहिले हिनका नाश्ता बना कऽ हम दिएबनि। सही कहै छ ने? बादमे फेर कोनो तरहके हमरा दिक्कत नहि ने देबह? नहि, कोनो दिक्कत नहि देबनि। लाबऽ तऽ पाइ हम राखि लै छियै, साँझमे दऽ कऽ दवाइ आनि देबै। आब हमर जिंदगी कते दिनका अछि? अरे तोरे सब ला ने हँ अते हरेज कऽ रखने छलियै हँ। हँ, तऽ हिनका जेबै ने साँझमे दवाइ उवाइ आनि देबै, खाना पीना बना लै छियै आ खा पी लेथिन, आराम करथिन। कहलियै एक गिलास के दूध जे छै ओहिमे हरदी मिला कऽ हमरा कनि एक दिअ। गिलास कैला? उपास- आधा किलो के दूध उठौना ले लेबै, हिनका साँझ भिनसरे खून गिलास के देबै। अखन जे बजै छै तऽ जेना लगै छै फूल झरै छै मुँहसँ। अच्छा ठीक है, जा। ठीक छै। जा। ठीक छै, जाइ छी। कहियो कखनो कालके कनिआँके जेना झाँइ अबै छै आ तेना बाजऽ लगै छै। अखन कते सुन्दर बजलैया, आँय, कते सुन्दर बजलैया। हे भगवान, अहिना सब दिन हमरा प्रति व्यवहार नीक राखै। ई कुकर आ गैस सिलेंडर ई सबके ले जाके आ बेच देबै, आ जे पैसा बुढ़बा देलकै ह से पैसा आ ई गैस सिलेंडर सब बेच कऽ जे पैसा हेतै से सब पैसा ले कऽ आ नैहरा चलि जेबै। आब तऽ हमरा एक महीना के पॉकेट खर्चा भऽ गेलै। हुएँ बैठ कऽ दालि बूट बिस्कुट जे मन होतै से खरीद खरीद कऽ खबै आ ओतहि रहबै हम। हँ, ओतहि रहबै। एक आदमी के खाना बनबै ला बड़ा दिक्कत होइत रहै है, कियाकि हम तऽ व्रते में छियै आ खाली बस हुनके ला खाना बनबै के समझ में नहीं आबैत रहै की बनावा नहीं बना। कहलियै राजमा बना दै छियै और चावल बना देबै, खा लेथिन गऽ। चौरा पट्टी वाली बहिन छियै। हाँ, के छियै? बाहर में के आवाज दै छै? आबै छियै। के नक्षत्रपुर वाली अहाँ छियै ये? की काज? अहाँ से एगो काज छलै, कहलियै कि ई सब बेचे के छै गैस सिलेंडर। हमरा ने मार जरना टाल लागल छै, तऽ गैस सिलेंडर पर कथी खाना बनैयै? आँय, ओहिके चलते कहलियै गैस सिलेंडर बेच दै छियै। आ ई कुकर हमर घर ला बाहर से भेज देलकै, हुनका माना करैत करैत रहि गेलियै जे किया कुकर भेजै छी, हम तऽ डेकचीमे खाना बनबै छी, केला तऽ चूल्ही पर बनबै छी। एहि कुकर जे चूल्ही पर चढ़बै तऽ झरकि जेतै, ताहिके चलते कहलियै एकरा बेच देबै। आ तैयो कोन अभाव अहाँके पड़ि गेल कि बर्तन बासन बेचलियै हन? ये बहिन, हमरा कहला कोना भाव पड़तै? भगवान भगवती हमरा लेखन तऽ सबके दै, हमरा कोइ चीजके कमी नहि। ओ तऽ लगन पाती एलै हन ने, तऽ नौ तूत पूरे के छै, तऽ कहलियै एकरा सबके बेच कऽ हटा दै छी, किछु पैसा हो जेतै तऽ हमरो काम आबि जायत। देखियौ ने, ई कड़ाही नोए मे नहि आय, एकरा सब कथी चूल्ही पर चढ़ैये लेथ। ओ तऽ कते रुपैआ में देबै? कहलियै बहिन ये 2000 रुपैआ एकर। 2000? हाँ। आइए हमरा बाजार देखल छै कि नहि? ये 2000 में की हमरा 1000 1500 में नयका नयका चलि एतै बर्तन बासन। आँय, ये बहिन- नयका कुकर आबि जेतै और अहाँ ई पुरना पुरना के 2000 कहै छियै। हे बहिन, ये ई सब खरीद कऽ लायल रहियै तऽ हमरा 2500 रुपैआ रहै पड़ल, माने हमर घरवला कहै छथिन। अच्छा, हम अहाँके 1000 रुपैआ देब, देबै? 1000? आब जब अहाँ कहै छियै तऽ अहाँ कोनो आन छै? हँ हँ, तऽ अपने छियै, 1000 रुपैआ देबै तऽ चलतै। अच्छा ठीक छै, हम अबै छी पाइ लऽ कऽ के। ए, ठीक है। हाँ, अबै छी पाइ लऽ कऽ हम, बर्तन बासन। कते कते बुढ़बा 1000 रुपैआ देलकै हन। आँय, आ ई देखथिन 1000 रुपैआ, ई सब रुपैआ ले कऽ आ तब चलि जेबै नैहरा। एतऽ बैस के अहाँ आराम करै छियै? पहिले हमरा 1000 रुपैआ दिअ तऽ ई बर्तन सब लेलियै हन। दिअ। भगवान, ई बर्तन तऽ हम बुढ़बा के देने छलियै हन से वाला बर्तन सब छै, ई कतऽसँ लऽ एलै? कहलियै जे ई बर्तन सब कतऽसँ लऽ एलियै, ई सिलेंडर सब? लछतरपुर वाली बेच ले आयल छै, 2000 कहै छलै, 1000 रुपया में लेलियै हन। तोरी बहिनी, ससुर के देलियै हम ओनाहिते आ पुतोहु आबि कऽ आबि गेलै हमरे सामान हमरे नाम बेचै लए। ई सामान कोला खरीदऽ के छै? ई ओनाहिते भऽ जेतै अपन। हम नक्षत्रपुर वाली सब बतियाइ छियै ने। अरे अहाँ की बतियेबै, अहाँ की बतियेबै? अहाँ तऽ हमरा संगे काज आँय, हमरे घर के चीज अहाँ दोसर के हाथ बेच देलहुँ। कोन अकाल पड़ि गेल पाइ के जे यहाँ बर्तन बासन बेच देली, गैस सिलेंडर बेच देली? अपने से मिथिला गैस सिलेंडर छोटका रखने हम कि गैस जब तक खत्म हो जाए तो हम कथी पर खाना पीना बनायब, आ से जाके यहाँ बेच देलियै या ई बर्तन कुकर तुकर। एक सेकंड, पैसा के अभाव नहि छलै जे हम सामान बेचलियै, कतौ नहि हम सामान बेचलियै हम। तऽ किया एलै लऽ कऽ हमरे बर्तन हमरे ओतऽ? ए भगवान, की कहू आब अहाँके घटना। अरे अहाँ जे छै से दूध ले हमरा जे भेजने छलियै तऽ हम दूध लऽ कऽ जे आबै छलियै तऽ बुढ़वा सबटा खिस्सा कहलक जे पुतहु खाइ पियै लए नहि दैया, बेमार छी, एना छी, ओना छी। 1000 रुपैआ बुढ़वाके देलियै, ऊपरसँ बर्तन बासन ई सब देलियै जे तू अपन असगरे बना कऽ खइयो। आब हम की जान गेलियै कि हम देबै बुढ़वाके आँय जे बुढ़वा जे छै से अपन बना कऽ खेतै आ उएह सामान पुतोहके देतै जे जा बेच कऽ लऽ आबो। हम तऽ भला केलियै, हमरा की पता जे हमरा साथ बुढ़वा एहन काज करतै। भला बड़का दादा बने छी अहाँ, दान केने फिरै छी आँय? अरे आइ काल्हि के दुनिया में नौटंकी बात ज्यादा रहैत होय, बुझलियै ना? ई लछत्तरपुर वाली लऽ कऽ आयल छलै। हाँ, हमरा से पाइ मंगे हुआ, चलियो ना। लाउ, सिलेंडर लऽ कऽ आउ। तू गेले चौरा पटेल दीदी पैसा लाबले, जब अभी तक नहीं लेके ले, कखन लेके अयतै? हमरा लेटो होइया। तू जाय सामान लऽ कऽ आयल छला कनिया? हाँ। बेचल है? हाँ, कहलियै। कते में? 2000 के लेता दीदी, कहलखिन 1000 रुपैआ। ई सामान तोहर छौ? हाँ, हमर घर वाला बाहर से भेजने अरे छथिन। कम से कम शर्म हेबाक चाही तोरा, हमरे सामान हमरा बेचै लए एलौ हन तू? हिनकर सामान? हाँ, ई हमरे सामान छै। केहन बात बोलै छथिन? हिनकर सामान कतऽ से एलै? आय खाली झूठ फसकर बोलै छथिन। आय हमर घर ला बाहर से भेजने अच्छा, छै। सुनो। हमरा पैसा के जरूरी छै, ताहिके चलते हम बेचै ला अइलियै। अच्छा सुनो, ससुर से नहि पूछलक जे ई सामान के देलकै से? ससुर से पूछतक ने, अरे तोरा ससुर के देने छलियै हन। कहिता छै ई हमर ससुर हमरा कहाँ कहलकन कुछो? हमर ससुर जाओ, सामान रखू गो, ई अपन सामान छै। सामान केना राखि लेथिन? हम दोसर जगह बेच लेबै, नहि लेथिन तऽ एहिमे केहन बात है? अपन सामान बेच लेले। तू जबरदस्ती लऽ लेबहक सामान? अरे हमर बर्तन बासन, हमर गैस सिलेंडर लाओ हमर। ये अहाँके देली हम जे हमरा पैसा दिअ, पैसा नहि देले तऽ अहाँके सामान नहि यऽ। अरे हमर सामान लाओ ना। अरे सुनू ने, जाय दियौ एकरा, गलती एकर नहि छै, गलती हमर छै। हैं, एहि समयमे जकरा ऊपर दया करियौ उएह आदमी जे छै से बादमे दुश्मन निकलि जाइ छै। एहि बुढ़बाके ऊपर दया कऽ कऽ एकरा हम जे छै से एकरा हम मदद केलहुँ आओर ई हमरे सामान हमरा बेचै लए एलै। देखू, गलती अहाँके रहै चाहे बुढ़बाके रहै, ओहिसँ हमरा मतलब नहि है, केकरो गलती रहै, लेकिन हमरा हमर घरमे हमर कुकर, हमर कड़ाही, हमर ओ गैस सिलेंडर वापस चाही। अगर नहि लऽ कऽ एबै ने तऽ घरमे खाना पीना सबटा हम बंद करि, कुछ नहि जानै छी हम। हम लऽ कऽ अबै छी, अहाँ टेंशन नहि लिअ, हम लऽ कऽ अबै छी। लऽ कऽ अबै छी करे गे दैया, गे दैया, बुझह तऽ हमरे बर्तन हमरे हाथ बेचै आयल छला हन। केहन आइ काल्हि के दुनिया में छोटुक लोक सब भऽ गेलै हन। ठकि फुसला कऽ सभटा सामान लऽ लेलक, कूकर लऽ लेलक, लोहिया लऽ लेलक, सभटा सामान लऽ लेलक, आ खाइयो ला नहि देलक आ घर ठोकि कऽ सुतल छै। बाप रे बा, नहि बुझै छलियै जे एहन छटुक मौगी निकलतै। कहऽ तऽ, हमरा देने छलैए सभटा सामान कि ई बना कऽ एहिपर खेथिन, आ से केना कऽ हमरासँ सभटा ठकि फुसला कऽ लऽ लेलकै आ घर ठोकि कऽ सुतल छै, सुतल छै। काका छहो? के? ई कह जे इएह भलाई के परिणाम होइ छै? हैं, तोरा हम भला केलिया, तू उल्टे हमरा पीछे जे छै तू पड़ि गेल। की भेलै? हैं? की भेलै? हमरे सामान तू हमरा लग बेचै लए भेजने छलक पुतहु के? हैं? सामान? तू हमरा दुखनामा कहलहक तऽ हम तोरा मदद केलियौ, तोरा सामान देलियौ, पाइ देलियौ तोरा, आ तू पुतहु के पीछे से भेज देलहक जे एकरे सामान एकरे घर पर बेच कऽ आबि जा गऽ। सामान बेचै लए गेल छलैया? पुतहु के पूछक तू। आँय? पुतहु के पूछक तऽ बेचै लए गेल छल हम। ए कनिया, कनिया, ए कतऽ छै? की छनि, सुतऽ पड़े देथिन कि ना? आँ? आँय? की भेलै? तो हम सामान जे छै से बेचै लए गेल छलऽ कि जे देने छलखिन हमरा से? आँय, जानि कऽ कुकर, तोरा देने कड़ाही, आँय? सिलेंडर तीनू बेचै लए गेल छलहुँ। है, हम बेचऽ लए गेल छलियै? हम तऽ कहलियै बुढ़बा के दवाई बीरो करा देबी। दबाइ हमरा दियौ की नहि पता? तू पूछक अपन ससुर के जे ओ सामान केकर छै। केकर सामान? सामान छलै उ? ककर सामान छलैया? हाँ। आँय? दीपक बौआ हमरा देने छलैया। आँय? तो तऽ झरकबिते रहला हमेशा। आँय? तखन दीपक बौआ हमरा जे छै से मदद केलक। आब सबके आइ के सामान बाद तोरा दऽ कऽ। 5 गो रुपया मे मदद हमरा सामान लौ लौ। हमरा सामान के खरीद ना, दोसर के सामान लऽ कऽ की हे करबै? भगवान, हे सही मे भगवान। कहै छै, आइ काल्हि के समय मे कोई केकरो इएह सब देख कऽ नहि मदद करै छै। अपन सामान हमरा नहीं जरूरी केकरो सामान लेबे के। हमरा तऽ कलर नहीं चाहिए, हम दोसर के सामान और अपने से कमाए रंग बिरंग के चीज खरीद के हमरा चाहिए। गाँव घर में, गाँव घर में इएह दुआरे जे छै कोई केकरो नहि मदद करै छै। तोरा माया नहि छूटै छौ एते तोरा पुतहु नहि, नहि, बेटा पुतहु माया वाला केलकै, बात नहि छै। एते तोरा बेटा पुतहु केलकै, तैयो जाकऽ ओकरे जाकऽ देलक। हम नहि, तोरा देलियै मदद ओकरा के लिए। देलियै नहि। चुप रह। एक फुसला के हमरा से लऽ लेलक। हम बुझि गेलियै तोरा आदमी के। सही में कहै छै, मरैयो घड़ी तक माया नहि जाइ छै। उएह तोरा माया नहि छूटै छौ। आइ के बाद आब तोरा 1 रुपया से मदद नहि करबो हम, 1 रुपया से नहि। देख लेलियै दर्शक बंधु, केहन केहन गाँव घर में आदमी रहै छै। हैं? अहाँ केकरो गरीब जानि कऽ जे छै ओकरा मदद करबै, ओकरा भलाई करबै, आ ओ गरीब की करै छै? ओहि मदद के बात के की समझै छै? हैं? जे अहाँ सामान देबै ओकरा मदद करै लए, ओ जाकऽ बेच कऽ ओ खा जाइ छै। तऽ एनामे लोक केना के कोई केकरो मदद करतै?